हम कोनो पैसा कथी हम कनिया ये कनिया बर्दाश्त करू बर्दाश्त करू नहीं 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 मरबै भगवान एहन बात हमरा नैरो नहि जायल दै छै बुढ़िया कहलियै जायल देलक गोतनी हमर केहन छै नहि गोतनी कुछो करि दै छै साउस हमर एको बेर नांगनाम रहै छै आबै छै बुढ़िया तब आर पूछै छियै ओ बा ए कथी कुदै पादै छियै आँय ई जे अगना बाहर छियै एक घंटा से ओना तरकारी चीर के के रिनतै अहाँ एना के बाजै छियै गै मे एना बाजै छियै लागै छै अहाँ टा के पेट यऽ अहीं टा बच्चा जन्माबै छियै हम नहि जन्मेलियै ओहिना। ये एना सुनू तऽ हम बच्चा लए कऽ जहिया है रे तहिया तक हम काम करलियै टाइम बिथारि हम तऽ बिथारि करै कऽ छियै पसरि दीदी। पसरि कऽ केहनो केहनो बर्तन माजलियै एक ढेरी बर्तन रहै तऽ झाड़ू तऽ लगबै छियै बाप रे बाप बर्तन माजलियै तऽ अहाँ तऽ एकदम नाश करि देलियै कते बड़का काम करि देलियै घर के एना के समझलियै बाजै छियै आ ई मुँह के जे एना एना घपटेने रहै छै कनि नीक सँ रहू आंगनमा होरिला जनमल नहि नहि सुनू ने नहि सुनू ने ढोलक वाला के बजा लियौ तबला वाला के बजा लियौ आ तब एकरा बीच में के बैठा लियौ तब डांस करू आ तब गाना गाबू समझलियै अहाँके की होइत रहैए बड़की एना किया बाजै हमरा छियै? की होइत रहतै? खुशी में हर समय अहाँ देखै छियै कि जे गम दऽ दै छियै आ पानि फेरैत रहै छियै हरदम खुशी में गम हम नहि दै छियै खुशी में हमरा खुशी में ई गम दै छै एकर शकल देखै छियै ने तऽ हमरा मन करै छै कि भीतर के कलेजा कथी फाटि अहाँके जाइ छै सुनू अहाँ खाइ छियै से थारी छीन लैया कि पेन्है ओढ़ै छियै से साड़ी अहाँके छीन एकर लैया बाप कमा कऽ राखि देने छै जे हम खेबै तऽ हमर थारी छीन अहाँ लेतै झाड़ू किया लगबै छियै आ ये बड़की केहन अहाँ भऽ गेलहुँ ये नहि, अहाँ छोड़ि दिअ ने। सिखा कऽ गेलहुँ कि जे छोटकी आके जे छै समय नजदीक छै नहि करे वाला छै झाड़ू नहि लगेतै तऽ के लगेतै एकर माय आबि कऽ लगेतै एकर विधि बहिन विधान लगेतै जे छै से हम नहि बुझै छियै आधा अहाँ लग छै अहाँके कहू ने जे नहि बुझि कऽ अहाँ नहि झाड़ू लगायब जाकऽ सब्जी काटू गऽ पकड़ू ई पकड़ू जाउ काटू गऽ सब्जी रीनू रीनू के काटि बड़की एकरा बैठे जे तरकारी काटे ले जेतै एना नहि जे से राति में बैठे अहाँ मसाला पीसै लए अथी एना करके गद्दा वाला लाबि दियौ गद्दा पर बैठ के तब खाना की बने पहिले कहू एकरा एनाही माय। काल्हि खुना की केलियै हन जे मसाला पीसलियै दिअ नहि राति में हम जे सब्जी चारी काटि मसाला लेबै। पीसलकै छौड़ा ओकरा जे बच्चा जे छै से राग में घुसि गेल रहै कते राग में नहि घुसि जाय मरि जाय खद्धा में चलि जाय श्राद्ध कर दियौ जनमल बाटा लाज शरम नहि होइ छौ आ तोरा पेट में बाल बच्चा रहो तोरा कते हम कर्तव्य कयने एना रहियै सुनू तऽ हमरा पेट में बाल बच्चा रहै अहाँ एको चूरू पानिओ भरि कऽ हमरा लाबि दै रहियै नहि, आँय? अपने केना मुँहे झूठ बोलै। बजै छै आँय? ए बूढ़ भए गेलियै कथी लए झूठ बजै छियै काल्हि कऽ मरि जेबै कम्बर मे चलि जेबै झूठ नहि बाजल करू। बुझलियै छोटकी अहाँ चिंता नहि करू जब अपन लोकके समय चलि जाइ छै ने तऽ दोसरके दिन दुख दुनिया भूलि जाइ छै माय कहलहुँ की हँ। एना बर्तन सुनू। माइजे देलियै कनि आइ एना सुनू बर्तन एकरा माजे झमारै छौ जब तक एहि ठीक रहतै काम करऽ पड़तै आ नहि तऽ एकरा एकरा नैरा के भेज दियौ नहि राखो हँ तऽ एहिठिना नहि रहतै एकर ई शकल देखै पहिले लए हम नहि कहबै चाहै जनमल बाटा हे तोरा दूगो बाल बच्चा भेलो तऽ एतऽ हम करनी कऽ दियौ हम्म। आ एकरा हम जे छै से भाय भो जाइ छै माय नहि छै बाप छै करनी? तऽ एकरा हम जे छै से ओतऽ कऽ भेज दियै नहिरा कऽ ओ माय माय नहि छै रहै माय रहै तऽ किया नहि जे छै से भेजो देतियै रहए आइ बेटी के ठोर कदर माय मुँह जानै केहन छै छै जे भौजाइ नहि पूछै छै ठोर मुँह केहन हे छै हरा शंकरी भाय तऽ एक सए बेर अयलै लै लए लेकिन बाप अयलै हम नहि जाय देलियै हम नहि किया जाय देबै हम देलियै। अपने जेना तोरा दुनू बच्चा के केलियो करनी तेना एकरो कहलहुँ करबै की हमर बच्चा के एकरा करनी गलत करलियै नहि केलियो ओना टाका पैसा मुट्ठा सब हॉस्पिटल में हमर माय एकरा बाप खर्चा गलत फहमी करलकै भए रहल छै हमरा नैहरे जायल दिअ हम बाबूके कॉल करै छियै हँ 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 जाउ बात मुँहे में रखू अहाँके जे छै से कतहु नहि जायके कहलहुँ की अहाँ कहलियै रहए कि जे खस्सीके मीट खायके हमरा मोन होइए तऽ आइ हम जाइ छी। खस्सी के एकर सैं कमा के देलकै खस्सी के मीट लाबि देबै के जाने डाही एते जे कहै छी तऽ की हमर छोटका बेटा नहि कमाइ छै छोटका बेटा कमबैया कमबैया जे कमबैया से अपने गमबैया ओतऽ आ हमर घर वाला हमर घर वाला बेचारा मेहनत आलू सबके करैत रहै छै। तरकारी नहि बनतै आइ अहाँ जे हमरा राइते कह देलियै जे खस्सीके मीट खायके मोन सुनू खस्सी के मीट हेतै ने घर में तऽ केकरो जे कहबै मुँह में जेतै मुँह में नहि जायत कचके उठा के हम कुत्ता के दए देब कुत्ता के तऽ अपना हँ। बाप के कर में हेगली हम बाप के कर में नहि एकर बाप के कर में हेग देबै हमरा झूठ कनि अहाँ मुँह लगबै ई रख दियौ ग आ जे छै से ओ झोरा लाबू हम पेठिया पर से आबै छी मांस लऽ कऽ केना जाइ छियै मांस लाबै लए जाउ तऽ केना जाइ छियै पहिले कहू बड़ पैसा कतऽ से अहाँके अयलै? पैसा कतऽ से अयलै आइए रे अहाँ केहन भऽ गेलहुँ अहाँ कते अथी करि रहल छी अहाँ कते कखन हरदम कहिए कि माय ये ई चीज चटका फटका खायके मन होइए माय झिल्ली खायके मन होइए कचरी एना खायके मन सुनू, होइए आइ जे छै से अंडा ओते खायके मन मुट्ठा होइए दै रहै हमर बाप माय एकर बाप माय बच्चा भिखारी खसै। आइ माय तऽ- मरि गेलै टीवी देर के चलि गेलै ओकरो दए आबू ने मरि जेतै लाज शरम नहि होइए कहिया जे केना भिख शरम? मांगा जनमल बा डाहिया जे छै से अहाँके माय कहिया एको गो देलखन कुछो ये हमर माय बाप एतऽ भीख तऽ मंगा लोकके छै। पेट में बाल बच्चा रहै छै तऽ सधोरि दै छै खीर पूरी हँ, बना कऽ सधोरि दै दै छै गुलगुल्ला मुँह दै छै चिकन छै, बना मुँह कऽ चिकन छै, से तऽ आगे जमल डाही आइ तक एक मुँह तुर पानि चिकन छै, नहि चाटि लियौ। एकर तऽ भौजाइयो छलै तैयो भौजाइयो खीर देलकै छलै। पूरी देलकै बना कऽ गुलगुल्ला देलकै बना कऽ सब चीज देलकै केहन गुलगुल्ला देलकै खीर में नून देने रहे आ गुलगुल्लो में नून देने रहे आ चीनी ये, के थाहे तोरा रहे मुँहे में जे छै से नून रहो कतऽ रहै खीर में नून पड़ै छै तब की घरमे नदी के पार पर हाथ लगा बैठे छी के मरि गेल छोटकी बुढ़िया मरि गेल छोटकी पुतोह के बच्चा मरि गेल अरे हे, कथी के क्या क्या छियौ खाना ताना बनलो कि नहि बनलो बज्जर खस झिपले दे सटले रहत बजर खसा साफे पेट में आगि लागैत रहल हम लुत्ती पसाही काटे एगो बात बोलू जे बड़की के दूगो बाल बच्चा भेलै तऽ कते नीक दुनू प्राणी सब करनी के लिए आ उ तऽ नहि गेलै नैहरा एतऽ जखन जे खाय के पिए के मन छलै से पेठिया से हरदम हर पेठिया जे छै आ जाइ छलियै आनि दै अच्छा गोल मटोल नहि कर जल्दी जल्दी कह आ ई कह जे छोटकी के पेट में बच्चा छै ओकरा तऽ माय नहि छै नैहरा हरदम बौकी कहतै नैहरा के दैयौ ने नैहरा के दैयौ ने नैहरा के दैयौ ने हरदम ओकरा कहै छै की की अपना नैहरा के देबै जरा एहि मौके कैलिए करनी तेना ओहो पुतोह हमर एतै रोके चुपचाप जे छै ओ छौड़ा चकठवा जे छै से बहूके माथा पर चढ़ि कोन बात पर ध्यान दौ काज राज एम्हर एम्हर घर अबै छी तऽ ओ कहै छै जे छोटकी केना कहै छै ओ कहै छै बड़की एना कहै आब कोइ एना एना करै छै अखन इएह समय छै अगर कोनो कुछो भऽ गेलै तब तऽ हाथो तर गेलै पैरो तर गेलै बेटा ओते कमाइयो की कहतै जे माय गे एगो हमरा बहूके नहि पालि सकली हमरा बहूके नहि देख रेख केली खाली पैसाके तू आर भूखल अरे तऽ छली से तोहर बात नहि बुझै छौ ठीक से नहि बुझै छौ दुनू नहि हमरा नहि बुझैया नहि बुझै छौ तऽ की करबही बुझाइयो एहि बात के कहियो बड़की बजाओ अहाँ बजाइयो हमरा नहि केम्हर छै जे बड़की केहन छै हे, हमरा ओ ई तऽ बड़ इज्जत से बनबै छथिन आ उ तऽ जे छै से तहन उपारल खाँचे बिरहनी कटने रहै छै चारनी ओकरो छोड़ो छौ घरमे छौड़ा नहि छै छौड़ा ओनी कतौ हेतै कथी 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 आगि लागि गेल बजर खसि गेल अहाँके सुनी। एना बजबै कम से कम छियै ससुरो से तऽ बात सही से करो ससुर ससुर के चालि उचरी नहि नहि देखने छै, उचरी जेना नहि हिनकर हम भेष। सिपाही सिपाहियो पर लोक नहि एना बजै छै सिपाही की ससुर भेल हिनकर मगजी किया उलटल छै कथी मगजी उलटल नहि रहतै आइ कहै छियै जे ओकरा पेट में बच्चा छै एक तरह के पेट में बच्चा छै हमर सियाह अकेले कमबै आमो छै आन के देखै छै आ कमबै छै सुनै छियै? झगड़ा करै सुनै छियै छथिन, मौके भाषा? अरे कम से कम बच्चो तऽ हुआ देथुन तऽ बच्चा जते नहि झगड़ा करे हेतै मोन हेतै। सुनू हम कहै छी बच्चा हेतै जाके ओकरा नैहरा में दए आबू नैहरा में बच्चा हेतै एहिठिन बच्चा नहि भगवान, हेतै हिनको समझलियै जे माय नहि हँ रहितै ने हम तखन कहै जे छी कहितनि जे नैहरा हमसब नैहरा पठाय जब केहन अपन लगितै माय गे तोरा दूगो बाल बच्चा भेलौ आ तोरा ऑपरेशन करा देलियो बाल बच्चा से उ सरो गेली आ तोरा ओकरा हम जे छै से एना एखनी करबै बाल बच्चा ओते औकात बनेने रहियै तब पैदा करलियै ओ औकात नहि बनेने सुनै छै जे छियै? ससुरारिमे पैदा करतै देखियौ हँ देखियौ और हमर घर वाला हमर घर आ वाला जे की छै से करतै? छोड़ा के आबऽ दियौ छौड़ा आ के की दूगो करतै? में एगो होतै अगर नहि बनै छै तऽ बहू के लेतै अपन नैहरा जा सहिए कर बात। नैहरा किया जेबै एहिठिन रहबै सबके खुट्टा गाड़ि कऽ खुट्टा गाड़ि कऽ गै, रहबै। हमरा बदमाश ओहि नहि बनू। बाल बच्चा भऽ बुझलही जेतै ने? तकर बाद तू अइहे से की अयबै पुतोह पुतोह के भेज दियौ छोटकी के हम किया जेबै हमर देखै घर छियै? दुआर छी हम रहबै छी केना चलतै घर अगे हमरा नहि बुझाइ जे ई तोरा से अथीमे तो पाँचमे तो बुझलिही एकरा दुनूके अलगे कर अखन हम ठेहगर छी माय, बहुत दिन जे छै से कमाए झोरा खटा लेब मंगलियै रहे हेयौ कहलू कि हँ अहाँ आरू हमरा नहि राख देती तऽ अहाँके बात नहि सुनै लए पड़तू हे कनिया भगवान। एहन बात अहाँ किया बजै छी अरे नैहरामे माय नहि छै ने हिनकर अरे तऽ ओ माय तऽ इएह भेलै सासो इएह माइयो इएह एहिमे जे कहलहुँ छै कि हरदम जनानी सब बात जरूरी छोड़ू होइ छै कनियाके इएह समय छै कखन बाल बच्चा भऽ जेतै से नहि जाय कहलहुँ कि हटिया चलि जाउ आ खस्सीके मीट एक किलो नेने आबू आ कनियाके जल्दी जे छै से मासु भात खायके मोन होइ छै तुरंत बना दै छी से तऽ जे खायके मोन होइ से दै ओ एनाही जे छै से करैत रहतै कनिया एना अहाँके केतनो बड़की मौगी जरैत रहतै जरऽ दियौ अहाँके जे खायके मोन हैत काल्हि कहलियै मखानके खीर काजू किशमिश दऽ कऽ तऽ बना देलियै ने खेलियै ने जखन जे मोन आ कहलहुँ कि कनि बड़ी लऽ लेब आ झिल्ली सेहो लऽ लेबै कनियाके बड़ नीक पसन्द रहै छै जे जे चीज लाबबै ने खस्सी के माछ लाबबै ने ओहिमे के हम जहर मिला फेर देबै देखियौ। दुनू समेत बाप के रे उजाड़ि बाप। देबै बुझलियै कतेक बदमाश हेतै देखियौ, लोक। देखै छियै है लऽ कऽ आउ ने हम अपनेसँ जे छै से बनेबै से ओकर सोनेबै आ चलतै खिया देबै। थोड़े चल एक रत्ती जे छै से साफ नहि चल समझै एगो छै। काज करे ने रे हाँ। साँझ भए गेलै एहिमे समय लगतौ कनि कुर्ता ला की? कुर्ता ला जल्दी हम लेने हमरा आबै के ताके छोड़ा के समझाइयो अच्छा लेने आबै छी छौ झौ लाउ कनिया, लाउ। मुग में कुर्ता भए गेलै बुझलिही कोन चीज मुँह में हम कहै छियौ जे दोसरो बीमार रहै छै तऽ लोक लए कऽ आहा आहा केलक ओकरा खोज केलक ई घर छियै कनिया के नहि जे हमरा कम से कम अरे कनिया के बच्चा छै की पहिले कह बच्चा छै तऽ कहियो ने चंदौली से बियाह हमर नहि करी जानै छै ने केहन छै कोन खानदान के छै ओ हमहूँ समझेबे ने करै छियै अरे बात एने सुन विपरीत छै, तखन तोरा सम्हारबी दूगो तू। बाल बच्चा अच्छा, मैं एगो गप- सुन तोरा हमे दूगो कुछ बच्चा कहली। भेलो तऽ तोरा दूगो बच्चा के दुनू प्राणी करनी कैलियो करली हम, कहाँ आ लेकिन तू हमरा जे छै से एकरा एक रत्ती एकरा देखऽ नहि चाहै छै हरदम कहतै नैहरा के देला ई तऽ एकरा तऽ नैहरा माय नहि छै माय नहि छै भाय भौजाइ छै आइ बाप छै एकरा हम कतऽ देबै तऽ तोरा दुनू बच्चा के हम करनी सुन, सुन, कैलियो सुन। एतऽ हम अबै आ छी एकरा हम अबै छी बुझा ओकरा जाउ सुनू ने जे सब कहलहुँ सबटा लऽ लेम ख्याल गे माय। जल्दी हम झट सना गे माय तू जानते छी कोन गाँव बेमान शैतान खानदान के जन्मल छियै ककरो मे गुदा नहि तऽ छै। से बहू के समझेबी ने कि माथा पर के चढ़ै नहि छी। माथा पर छोटका चढ़ै छोरा नहि। कहाँ जे छै से कहियो एकरा माथा हम पर की चढ़ेलकै? कहली? छोटकी कुछ बोलले है तो बुझी था तू नहि बजली, हम लेकिन तोहर बहू तऽ हम बाजि रहल जानै छौ। छियै। सुनर भैया कटनी तऽ बाजि माय। रहल छौ। ओकरा बोला दिन, ओकरा बोले की माय, जाइ छै। हँ। भैयो कथी लए डाँटे छौ? तू एने छेबे करले। ओ तऽ छै, हम कहाँ कहै छी नहि। कनि अहाँ बातके कोनो जानै छी, जते टेंशन करबै तते बच्चा पर असर पड़ै छै। कहीं बच्चा भी उमर फिक्र पैदा रहै होइ छै। हमे छियै ने, देखबै सब कुछ। जखन नहीं, जेतै छोटका सबटा नहि छै। घटैस कऽ पीउ। आब कऽ डॉक्टर कहलकै हन कि जे इएह समय छै, अखन कुछो खाइएके मन छै। आइ माउस जे आनै लए खेतै गेलहुँ खाय हन, लए। बाप बाप गेलहुँ हन आनै लए तऽ 1 किलो आनतै, इएह खा जेतै या एगो दूगो पीस रोटी खाइ छै आ सबटा तऽ बहुओ खाइ छौ आ सुनी- तकर बाद कुछो बनबै छै तऽ सुनी ओहो भाई, खाइ हम छै। हमे जे खेतै छोटकी तोहर पुतहु वएह उची खाइ लए दै, जे चीज ओकरा कमी बुझाबी सब कुछ दै। तऽ तू कहै छी ने रे, से बहुओ के समझेबही ने। सब चीज बाकी कमा के दियौ, थारे के थारे दियौ, अगर नहीं रोक भेज की दियौ। करिए, फेंक दिए? फेंक दिए। सुनी, कथी फेंक सुनी दिए? मौगी। फेंक की दिए। बतबू, लोग एतना तिनका तिनका से जोड़े छै तब अपन घर के जोगा के राखे जब छै। तोरा पेट में अखन बदरा उड़ा दियौ। जब तोरा पेट में बदरा हो हाँ। तब जे पेस्ती खाई रही, चारू की कहै छै, काजू किशमिश छुआरा बादाम हमे आनि कऽ तब खाइ ओकरा कहाँ रहियै। दे जरे रहे? खाइ रहियै तऽ रुपैयो दै रहियै ने, तरगरियो दै रहियै, रुपैआ सब नहि खाइ भेजै रहियै। छै, पैसा नहि भेजै छै। कतऽ से भेजै छै? छटका के बाद पैसा नहि भेजै छै। धर अहाँ से मुँह लगेने माय अहाँके चढ़ा के कपार पर मुँह नहि लगेले, गेर लगा ले। ई बताबू ने, आ ई देखै छी, ऊपर से देखै ई जे बहुत नीक लागैया तऽ एकरे से किया ने बियाह करि लेबै? नहि, समाज के मुँह एकरे से बोलबै। रहै से किया भेजै? देखी। कथी ला सर औकात में रहि के हमरा लए बोल। कथी औकात में रहबै? एक थप्पड़ में सिखा कहै के छी बोल। अगर अहाँ सबके एना रहि के माइये लए के रहै देखै छी, छै तऽ देखै रहू, सुन। हम एहि घरमे नहि रहबै, छोड़ू हमरा। तोरा माय तोरा कारण हम छोड़ने जा रहल छी। सुन सुन, देखी एना जे हल्ला करै छी, अखनी हम बजबै तऽ तू की कही परोछ में? तू तोरा अगर कहाँ परदेश बैठ में ने, रहिती खाना रहै, में जाके हमर सुन बियाह कर तू देलियै। जे- हम के बियाह के लिए लोक पेट छै से चीर कऽ देखै छै बात बैगन तऽ सही छै। तू कहै छी। सुन, आइ जे छै से अगर तू परदेश में रहिती रहै, अगर जे हम कुछ बोलते तू कहते रहै हमर माइये नंगटी छै, हमरा बहू के नहि बसऽ दै। ओ तऽ हम एक से देख रहल लेकिन छी। आँखि से देखै छी मौके। पूरा गिरल लेकिन खानदान के कनिया जनमल अहाँ छी, पता अहाँ नहि। रेस्ट करू। जाइ छी घर। कहीं कहीं आराम करै जे कहलियौ कि से दूरा पर जो भैंसी आरके सबके घर कऽ दीहें आ घूरा लगा दीहें, आ हम आब अंगना घर में देखै छियै तोहर बहू नहि कुछो करै छौ सुनी, तऽ मसाला आर पीस ओकरा लै जे छी। करै छै सुतै दी छोटकी, तोरा छोटकी पुतोह कोनो दिक्कत नहि हेबै, जे हेतै सब कुछ जितना टका लागतै डॉक्टर उक्टर सब कुछ दै लए हम तैयार छी, ओकरा कुत्ता जकाँ ठीक छै, भुकनै जो हमे प्याज आर काटि लै छियै, बाट गेलहुँ मांस लगै तो तुरंत हम झट सना बना लेबै, चाउर आर बीछ लै जो हम आब अंगना में। माँ, की भेल कनिया ये? बहुते पेट में दर्द करे पकड़ी छै। ने, पकड़ी। जा कनिया तऽ घरे में अहाँ सुति रहू। हे देखी दिमाग कोने गेलियै? कहै छी बड़की। कथी कहै छियै? आगि लागि गेल। अरे बाप रे भैया। करियौ जाइ छियै डॉक्टर बोलबै लए। डॉक्टर के बोलबै जाइ छियै, जाउ ने डॉक्टर के बोलबै। अरे सुन, केन बड़ा काकियो के कह दी है आ केने डॉक्टरो के बोले रही है जो तो बहुत अथी लागि गेल, अहाँ पकड़ू ने, डाँड़ पकड़ू ने, बच्चा पैदा करा दियौ ने। छै जे तो केन पकड़ी ले देखी ने डॉक्टर दांत बैठाओ। एना सुनू तऽ, ई बच्चा जन्मे तऽ हमरे ने ई अपना लग जन्मे? थुथरा जा बाप रे, एहन काल में केकरा के नहि देखै छै, सात घर दुश्मनो रहै छै सेहो देखै छै। नाटक करैया नाटक। कनिया डॉक्टर डॉक्टर मनसा कखन गेलै पेटिया? करू अहाँ जे करै हम छी। कहलियै लऽ कऽ जे मांस तऽ हम खिया देबै, आ खैबो नहि केलक बच्चा हमर। गई में गई में केहन हरा समझै छी, केना भागि गेलै ओ छोड़ा गेलै डॉक्टर लगे से नहि गेलै, कोनो पैक में हो दै छै केना कब के अइते हमरा अंगना से नहि बाप रे, एना में तऽ की हेतै कोनो घटनो भेल बच्चा पैदा भए गेल। ए, तोरा खाली नीके नीके हुआ दे तब तोरा हम एक सौ सहारे छी। बाप बाप, हम कोनो पैक कथी हम कनिया ये कनिया बर्दाश्त करू, बर्दाश्त करू। माँ, मर जेबै। नहीं नहीं नहीं, मरबै भगवान एहन बात असुर बात।